गे चुनमुनिया पढ़ै ले जाइ छै गे चुनमुनिया। गे माँ गे माँ, रे छोरा तू कतऽ से देखै छी रे? गे चुनमुनिया पढ़ै ले जाइ छै, दुपट्टा नहि रखै छै कान्हा पर। गे माँ गे माँ, दुपट्टा कखन गिर गेल हमरा? रे छोरा रे, हमरा दुपट्टा सरिया दे पहिले रे। दाय गे दाय, देख सुआइ ते छोरा देखै छलै। ई छोरा के नजर कतऽ कतऽ रहै छै से नहि जानी। हँ चुनमुनिया गे। रे बाल ने चुना लाल, की कहै ला चाहै छै? अब मिलै ला आई है गाँवे के बान्हा पर चुनमुनिया गे, आ साझी में मिलै ला आई है गाँवे के बान्हा पर। देखो कतऽ, देखो कतऽ रे, तू तऽ हमरा बुझाइ मारे खिया देबही कन। हाँ बुझली कि नहि, गाँव घरके लोक देखतै तऽ की कहतै, छोरी ककरा से बतिया, कोन छोरा से बतिया? आ, तोरा नहि बुझै छै, हम काँच कुमार छी, आदमी की सोचतै रे? पगला कहीं के। हो कहियो कोरबे में बीतत रहे रात हो, अब तू बनेलू अनजान। ई बात नहीं छै चुना लाल, हम जे एम्हर ओम्हर वाला बात बतिया लगै छै ना तऽ पढ़ाइए के बात बिसरि जाइत रहै छियै, बुझली कि ना? नहीं नहीं, तू तो पढ़ाई पर पूरा फोकस कर। अरे हम भले औंठो छाप किया नहीं रही, लेकिन तू बीए पास रह। कहलिए की चुनमुनिया, सुनना सुनना, पढ़ के अहिया ने स्कूल से तहे खा पी के गाँव के बान्हा पर अहिया हमरा से मिले ला साँझ में। ठीक छै तऽ हम साँझ में बान्ह पर मिलै छियौ की, ठीक छै ना? कहलिए चुनमुनिया, जाय जाय एक बेर I love you कहि दिना, कहि दिना, पेट भरि जेतै हमर। पगला कहि के, I love you to to रे। I love you, I love you, I love you, I love you, I love you. गे माय गे माय, दुनिया में कतऽ को पागल के देखलियै, मैं एकरा लेखन पागल के हम आइ देखै छी। I love you, I love you, I love you darling, I love you, I love you, I love you, I love you, I love you. दाय गे दाय, कते के हैया धरे है, टुनकी धरे है, कछमी धरे है, आ एकरा कोन बीमारी धऽ लेलकै हँ? कहै छै I love you, I love I you. Love you. ये या खपचा में जे घुसिया लै छै भरि दिन मोबाइल ले कऽ, आय से I love you, I love you ककरा कहै छै? कहाँ है कोई एतऽ परी? आय ऐ होय करहु ने कथी हे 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 हे, कथी ला कोई नै छी? आय भौजी, अहाँ कुमारि में केकरो से प्रेम केने हेबै तऽ पता है हत प्रेम के नाशा की होइ छै। हाँ प्रेम केने छलियै या ने? या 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 या, या पकड़ा गेलियै ना, पकड़ा गेलियै ना। आय प्रेम केने छलियै अहाँ के भैया से। भैया से। समझलियै? आइए भैया से तऽ शादी के बाद ने प्रेम केलियै, आ ओहिसँ पहिले तऽ केकरो और से तऽ करैत हेबै जरूर। हाँ कहने छलियै या, हमरे टोला में एगो पिल्ला छलै ना, ओकरे से प्रेम करे छलियै हम, ओकरे दूध रोटी खिबै छलियै, ओकरे से ढेर सारा प्यार करे छलियै या। आइ रे हाँ। तोरी बहिन, आइ केहन जमाना चलि एलै हो भाई। आइ मौगी सबके देखक पिल्ला से प्रेम करे छै, मर्दाबा के आछन पड़ि गेल छलै से। आइ हाय हो काली। आबू ने कहाँ घुसुकली देवर जी? आय। आय, अभी तो शादी बियाह नहीं भेल या त भैया भौजी कमा खटा के खिबैया खाइ छी, आय, आ पेट चलैया, आ जखन जे बियाह भ जायत त बहू के कमा के के खुआत? आय, कतऽ से पैसा करियतै? छलगरही भौजी। छी। छलगरही भौजी। हम कहै छी चुनालाल, हमरा गुस्सा नहीं दिलाओ ना त हमर माथा जे घसकत ना त फेर हम अहाँके घसका देब। ना करू आय। चौरी से जाके खूब लसगर माटि लेके आउ चूल्हा पर बोल। एन्ने ओन्ने आई करे रौ से बा। काज नहि चले वाला। बुझहक हम सोचलिए कि हमरा डार्लिंग के स्कूल में छुट्टी हेतै तऽ ओकरा से मिले ला जेबै, ई तऽ पहिले से काम अढ़ाबै लगलै हमरा। घंटीलाल बाबू हैं? आय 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 आइए, बैठ बैठ। नमस्ते नमस्ते नमस्ते। नमस्ते। नमस्ते घंटीलाल बाबू, आपको तो पता ही है हम बैंक के मैनेजर हैं। जी जी। इसलिए ज्यादा समय हम नहीं देंगे, लड़की के हमको दिखा दीजिए, अंगूठी पहना देंगे, हम चल जाएंगे। ठीक छै सर, ठीक छै। हम बुझै छी कि अपने बैंक में मैनेजर छियै, अहाँ लग समय के अभाव अछि। बस लड़की के बजा कऽ अनलहुँ, हाँ, तकरा बाद तुरंत भऽ जेतै। ठीक है ठीक है, जल्दी हाँ, बुलाइए। हाँ, बना के लेना। हमको इतना समय नहीं रहता है, ऐसे रुकेंगे 10 मिनट 15 मिनट रुकेंगे। दाय, कहलियौ की दाय गे, हाँ लड़का आबि गेल छथिन, बुझलही? तऽ चल, हाँ तो देख लियही, हाँ पसन्द तऽ एबे करतौ तोरा, हम बुझै छी। हाँ तोरा पसन्द भऽ जेतौ तऽ दुनूके बियाह करा देबौ। नहि बाबू, हम बियाह नहि करबै। केहन बात करै छै बेटी? आँय गे, बेटी पराया धन होइ छै आ सबके एक ने एक दिन जे छै ने सासुर जाइए पड़ै छै। राजा से रंग तऽ कोइ अपना बेटीके बैसा कऽ नहि रखै छै, बुझली ने? ताहि लऽ कऽ बाबू जिद नहि कर। हँ, तू एक बेर देख लही, तोरा पसन्द भऽ जेतौ, तोरा बियाह कऽ कऽ हमहूँ निश्चिन्त भऽ जायब। पापा, अब ये बात नहीं है, क्यों नहीं समझ रहे हो? गै बौआ, हम सब बुझै छियौ, तोरा होइत हेतौ जे बियाहके बाद हमरा की हैत नहि हैत, ओहि सबके चिन्ता तू नहि कर। हे, खर्रा लऽ कऽ पाइ खर्रै छै, खर्रा लऽ कऽ। लड़का बैंकमे मैनेजर छै, बुझली? बड्ड रुपैआ कमाइ छै। गै, तू तऽ राज करबै राज, हमरोसँ बेसी अमीर घरमे तोहर बियाह कऽ रहल छियौ। वो मैं सेट my God, कैसे क्या करूं? पापा को कैसे मैं समझाऊं? जल्दी आइए ने, हमको बैंक जाना है। आवे आवे आवे, हाँ हाँ हाँ, आगे आगे आगे। वो एहि पर बैस, एहि पर बैस, बैस बैस। बस यही हमारी बेटी है। हाँ, आप देख लीजिए और जो कुछ भी पूछना है, हाँ, पूछ सकते हैं। हाँ। आप थोड़ा साइड हो जाइए। हम साइड हो जाए? हाँ हाँ। अच्छा, कोई बात नहीं, हम साइड हो जाते हैं। आप जो भी पूछना है पूछ लीजिए। कितना पढ़ाई लिखे किए हैं? सर, पढ़ाई अखन करते छे स्कूले में। वो पढ़ाई आपको चलबे करता है? हाँ। हम वो है मैनेजर हैं बैंक के और मैचिंग बहुत अच्छा खा रहा है। थोड़ा उतरिए ना, नपा लेते हैं थोड़ा। बस देखने में आप बड़ी सुंदर लगते हैं। देखिए, एकदम जोड़ी मगर अच्छा है। हम पसंद हैं? बोलिए ना, हम पसंद हैं? बोलिए ना, बोलिए ना, किया लजा रहे हैं? आपको कोनो चीज के हम कमी नहीं देंगे। हमको घर में है टीवी है, फ्रिज है, कपड़ा धोने वाला मशीन है, कोनो चीज के अभाव नहीं है। आप ये कहिएगा से आपको हम लेके पूर्ति करेंगे। हमको तनख्वाह है लमसम 70,000 तनख्वाह है हमको है, हैं? कितना खाइएगा आप? हयौ। क्या, बोलिए ना। हम अहाँ से कुछ बात करे ला चाहे छी। तो बात कर सकते हैं। साइड में। हाँ, चलिए ना, जहाँ ले जाइएगा तहाँ जाएंगे। चलिए ना, क्या बोलिए, क्या बात है? हम कहते हैं, हाँ। हम कोई और लड़का से प्यार कर रहे हैं। अरे तोरी बहनी, देखा के देखा और भाई के दोसर से प्यार करे छे। ओ घंटी बाबू, सुनते नहीं हैं? अरे, हमारे पापा को काहे बोल रहे हैं? नहीं कहिए ना ये बात। कैसे न कहेंगे? नहीं कहेंगे तो हमको तो भैया गड़बड़ा जाएगा। आप तो धोखा दे सकते हैं कभी। हम धोखा के पहले हम बोल दिए है ना, धोखा देने से पहले बोल दिए जो हम धोखा नहीं किसी को तो देते। आप ये मना करते हैं, नहीं कहिए हमको पापा के, कैसे न कहेंगे? अरे, हम क्या करें? वो लड़का से हम प्यार करते हैं, वो भी दिल से ज्यादा प्यार करते हैं हमसे और हम उनसे करते हैं, तो आपसे शादी हम कैसे कर सकते हैं, बताइए आप। सर, हमरा बजेलिए? आप ये के बनाए थे। अच्छा, आइए आइए, बैठ के बात करते हैं, बैठ के बात करते हैं। पसंद हो गया ना? बात क्या हुआ, पसंद हुआ आपको? बेटी तो मुझे दूसरे से प्यार करता है। हाँ? ये क्या कह रहे हैं सर आप? हमरा से क्या पूछते हैं आप? अपना बेटी से पूछिए। एना नहि भऽ सकै छै सर, हम ओकरा समझाबै छियै। गई, एम्हर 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 गई, ई की सुनै छौ, की सुनै छौ ई? सही छे बाबू। ए, पूरा देह के हम लाल कऽ देबो मारैत मारैत। है है है, कोन छोड़ा से प्यार करै छी गै, कोन छोड़ा से? बाबू, तिन्ही टोला पर के लड़का नहीं छे चुना लाल, ओकरा से हम प्यार करे छियै और ओहो हमरा से प्यार करे छे। घंटीलाल बाबू, हम जा रहे हैं, हमको बैंक के लेट हो रहा है। ए, सर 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 सर, रुकिएगा। ए छोड़ी गई गई, तू तऽ नाक कान कटा देला हमर, नाक कान कटा देला गई। एते सुंदर लड़का, बैंक मैनेजर, आँय, आ से तोरा पसंद नहीं एलौ? आँय, से नहीं पसंद एलौ? हाँ, हमरा नहीं पसंद छे। तोरा नहीं पसंद छौ? आँय, तऽ तू तू तिन्ही टोला पर का जे चुना लाल छै तकरा से बियाह करबै? हाँ। तकरा से बियाह करबै? हाँ, ओकरा से प्यार। से किनो नहीं हुआ देबो, नहीं हुआ देबो हम बियाह। आँय आँय, ओकरा से प्यार करत ई सालबा चुना लाल के छै, के छै? ओ हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, दुनिया से यौ न बौआ यौ, डरने भरि दिन गीत गाबैत वाले। रहब, बतियाइते रहब, खाना पीना खाइके अहाँके मोन नहि करैया? आँय, लिअ, खा लू। ऐ, भरि चल दिन खाना खाना उठा, खाना उठा, उठा, चल चल, तू निकलो यहाँ से, निकलो। अरे, सुनलियन कि घंटी के बेटी से तोरा एना ना प्यार मोहब्बत चलै छौ रे? हैं? गेल छलहुँ हम चौक पर में तऽ सब हमरा कहलक हन एना एना बात कि भाईजी अहाँ किया ने समझाबै छी अपन भायके हैं घंटीलाल के तू चिन्है छी चिन्है छी सर जिम्मेदार छै जिम्मेदार छै गाँव के जिम्मेदार छै उ हैं जेकर जेकर एते जर जमीन जते कोठा अटारी आ ओकरा बेटी से तू प्यार मोहब्बत कर लए गेलियन तोरा ओकरा कहियो रिश्ता भऽ सकै छौ पागल कहीं के नहीं तन किनको समन आ सबटा तू बिगाड़ लिहन एकरा तू खाली बिगाड़ के रख देलियन अरे हम तो सम- चुप रह चुप रह तू एतऽ पागल कहीं के नहीं तन आइ हम तू कमा खटा के एकरा खुआबै छियै हूं? काल्हि जाकऽ बियाह शादी हेतै कमेते खटेते नहि तऽ कतऽ से खेतै ई? अभी खाइ दियौ ने भूख रखो खाना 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 खतम सुन तू एके शर्त पर आबै घर में रहबी भाईजी अगर एहि घर में तोरा रहै के हेतौ चुप पहिले सुन हमरा बात भाईजी हम चुनमुनिया से प्यार करे छियै दिलो जान से ज्यादा ओकरा से प्रेम करे छियै प्यार तोरा सिखा देबो प्यार प्यार सिखा देबो मारि देबो तोरा हम प्यार करा देबो हम प्यार प्यार से पेट नहीं भरे छै बेटा एहि जब एहि जीवन में अगर जियो के या ने तऽ पहिले क क से कमाई तब क से खाई प्यार करै छियै साला इज्जत प्रतिष्ठा नाक सबटा कटा देत हैं जेकरा से आइ तक कोनो लड़ाई झगड़ा कोनो बाताचीती नहीं ओकरा से लड़ाई लगवा देत पूरा टोल में मारि फैस जेतै एहि टोल ओहि टोल में कथू मारि फैस जेतै कथी के अहाँके इज्जत के पड़ल या आँय कखनो भी संबंध ओकरा से जोड़ल जाइ छै जेकरा से हैसियत बराबर रहै अपन हैसियत ओकरा में जमीन आसमान के अंतर छै अपना सब पैर के जूती छियै और उ सब आसमान में उड़े वाला भाईजी सितारा छै प्यार मोहब्बत धनिक और अमीर देख के नहीं कयल जाइ छै दिल से होइ छै प्यार भाईजी दिल से उएह दिल हमरा चुनमुनिया से लागि गेलै हन ओहो हमरा से बहुते प्यार करै छै अरे ई बाबला भऽ गेलै हन पागल भऽ गेलै हन समझाही ने एकरा समझाही ने पाइ कौड़ी वाला छै पाइ कौड़ी वाला छै मारि कऽ कटवा देतौ साला पैसा छै ओकरा पास में पैसा अपना सबके भोर से साँझ तक भोर की खेबै साँझ की खेबै हरदम सोचैत रहै छियै आ ओकरा पाइ छै रे सम्पैत वाला के सम्पैत वाला से जा रहल यऽ लड़ाई लड़ाई लड़ै लए लड़ि सकबी हम तू हैं ओकरा से जितबी कहियो हम तू लड़बै लड़बै प्यार के खातिर हम अपन कुर्बानी दे ला तैयार छियै मरते ही मरते ही दिल दिया हूँ जान भी देंगे ऐ सनम तेरे लिए कमा खटा कऽ और किछु तऽ जिंदगी में कयल नहि हेतौ बस यह फिल्मी पहाड़ा फिल्मी शायरी तू गबैत रह एना नहि तऽ ई नहि समझै वाला छै हम तऽ सोचलियै कि एकरा समझा बुझा दियै लाइन पर आबि जेतै लेकिन ई लाइन पर नहि अबै वाला छौ एना कर कि एकर कपड़ा लत्ता सैत कऽ बैगमे नेने आ एकरा एतऽ घरसँ भगा अपन बाहर भीतर जेतै कतऽ एना करतै जे चलि जेतै सब बीकानेरमे अपना गाँवके रहै छै ललुआ सब ओकरे पासमे चलि जेतै भाईजी। गाँव घरमे रहतो तऽ ई लड़ाइ लगेतौ तू आइ के आइ जेबही एतऽ बाहर चल कपड़ा लगा कपड़ा लगा भाईजी तैयारी कर और गाँव के ललुआ सब रहै छै बीकानेर में ओतऽ जो आ कमैया खटैया सब प्यार के भूत तोरा उतरि जेतौ गाँव में तोरा नहीं रह देबो केना जते कतौ रहते नहीं चल भागा। रहते बाहर में कथी खाते पीते ई पकड़ स्टेशन पर में टिकट कटा आ सीधा एतऽ से बीकानेर निकलबही दोसर तेसर कोनो बात हम नहीं तू अगर रोकलही तऽ बुझबही तोरा की करबो शांत रह चल जो गाँव में रहते ई बर्बाद भऽ जेतै हम तू लड़ै लए जेबही मारि कऽ साला फेंक देतै मारि कऽ एकरा मारि कऽ फेंक देतै एकरा से चल निकल एतऽ से निकल एतऽ से मोबाइल लै छलियै मोबाइल जाइए रहल छियै सीधा जाइए स्टेशन रहल छियै जेबही स्टेशन जेबही सीधा तू आइयो अहाँ जे बौआके भेज देलियै पैसो कौड़ी नहि देलियै ओ कतऽ जतै कतऽ रहतै आइ कथी खतै पीतै सोचै छियै एको रत्ती एतना टा से पोसि पालि कऽ एते टाके कऽ देलियै आइ आइ जे जाकऽ कतौ कहूँ किछु हो जेतै तऽ की करबै अहाँ तोरा की लगै छौ तोरा की लगै छौ कि तू ही खाली ओकरा बारे में सोचै छी हम नहि सोचै छियै सोचतियै तऽ अहाँ घर से भगाइए नहि देतियै अहाँके तनिको माया धर्म नहि आइ एको रत्ती तोरा से ज्यादा माया दरेक हमरा छै तोरा से ज्यादा माया दरेक लेकिन के पगली हम चाहै छियै कि ओकर जान बचे ओ जियै अरे ओ पाइ कौड़ी वाला छै पाइ कौड़ी वाला पाइ कौड़ी खर्चा करते एकरा मरवा देतै मरवा देतै ओ ओकरा सबके तू नहि बुझै छी जमींदार छै गाँव के ओ ताहि दुआरे हम अगर ओना कहितियै तऽ ई बात छोड़ा नहि मानितै ताहि दुआरे सख्तीसँ हम पेश एलियै माया हमरा केना नहि रहतै गे पगली एक माय बाप के खून के दुनू संतान छियै माया केना नहि रहतै बचपन से अखन तक ओकरा पोषित पालित एलियै हन बाप माय के गुजरला के बाद और माया हमरा नहि रहतै फोन कऽ के पूछि लिहन तू बीकानेर पहुँचलै कि नहि पहुँचलै देखो हमर घर वाला केहन छै आँय? तुनते में भाई पर तमसाइयो जाइ है, तुनते ओकर करेजो फाटे लगै छै। हमरा कहलकै कि हमर भाई के पूछ लियै एकरा ती फोन कऽ के से पहुँचलै कि नहि पहुँचलै। जा छियै गे माय, गे माय। आइये बौआ, तखन से अहाँ एतै बैसल छियै, बीकानेर नहि गेलियै? कथी है, कथी है? भाईजी कहलकै आ हम बीकानेर चलि जइयै। आँय, की बुझै छै? बाबाजी के बेल हाथे हाथे गेल, जे जे भाईजी कहतै से से हम करबै। हम किनो नहीं जेबै, किनो नहीं जेबै। दिल दिया हूँ जान भी देंगे ऐ सनम तेरे लिए। ओहे ऐसन ऐसन के लोग कहै छै, हेरा रे हेरा केना रहै छै? त लाज जूता खाइ छै, मजा ठाठ से रहै छी। दूर जाउ, ओते मारलक पिटलक तैयो ने अहाँ अपन चाल बाल छोड़े वाला छियै। चाल बाल छोड़ दिए हम अपन जाने मन के छोड़ के अब बीकानेर चल जाइए। भाईजी के कहला पर बीकानेर चल जाइए। हमर ढारली अखन कोन हाल में हेतै नहीं हेतै से नहीं छै। भोर से हम भूखले छी, हम केना खा लेती रहे? आँय, जेकर लभर नहि खेलकै ओ मसूखा केना खा लेतै? जाइ छै ना करबै जे टिफिन में पैक कऽ लेलियै खाना, आ जाइ छै फोन कऽ के आ बोला के खिया देबै। देखिए बुढ़वा सुतल छै कि जागल छै? हाँ, बुढ़वा सुतल छै। इएह मौका हमरा छै निकले के, नहि तऽ बुढ़वा जे उठतै तऽ हमरा निकलो नहि देतै। एना कऽ के चुनमुनिया के फोन के लिए, लेकिन अखन तक नहीं एलै, अखन तक नहीं। चुनालाल, चुनालाल। ए चुनमुनिया, हम एम्हर छियौ, आना एम्हरे। चुनमुनिया, चुनालाल, चुनमुनिया। हाँ चुनालाल। I love you. I love you too. I love you Chunmuniya. हाँ। दे अपन प्यार मोहब्बत के समझे वाला ई गांव समाज के लोग सब नहीं छो। हम अपन भैया भौजी के लाख कोशिश के लिए समझावे के, लेकिन हमर बात नहीं समझे यार। चुनमुनिया, कहियो तोरा छोड़ देले हम। चुनालाल, हमरो बाबू जे छै ना से बैंक के मैनेजर से बियाह शादी के तय कऽ लेलकै छलै, बुझलै? तोरा चक्कर में हम नहीं बियाह के लिए, जिंदगी के नर्क बना लेलिए तोरा चक्कर में। हम भाग जब कबुची तोरे घर सा के, तोरा बाप के डर सा, तोरा पापा के डर सा, तोरा बाप के डर सा गे, तोरा पापा के डर सा। हमरा पापा से डराय छै? हम तऽ डरे नहि केलियै, तू डर कर छ। देखिए, हम खाना लऽ के एलियै हँ, बैठ के पहिले खा ले, बुझली? आ तोर बाबू कतऽ छलो? हमर बाबू बाजार खसा सुतल छै रे। ओए गे चुनमुनिया। हाँ। आ हमरा बारे में चर्चा नहीं चलबै छी तू अपना बाप न? देखी। कहै नहीं छी? हम कहै छियै बाबू के, बड्ड चर्चा करै छै, लेकिन हमर बाबू मानबे नहि करै छै। हमर बाबू जे छै ने बहुत खराब छै। हम वएह के डर से हमर माय जे छै मरि गेलै, बुझलै? तते हमर बाबू कसाई छै। बुझी तऽ। माने नहि छै, केतबो मनबै छी तऽ। कोई बात नहीं, कोई बात नहीं। नहीं माने हो ना तोर बुढ़ौरा बाप? हाँ। तोरा हम लऽ कऽ भागि जेबो गे। जनैते हमर भाईजी कहलकै ना बीकानेर तू चलि जो अकेले, हम आब अकेले नहीं, आब तोरा साथ हम लऽ के जेबै। चुनालाल, एहन जगह चल जतऽ कोई नहि रह। कतऽ जेबही चुनमुनिया? कह ना कतऽ जेबही, ततै हम तोरा लऽ के जेबो। नदी के किछेर में चल, जतऽ पानि हिलकोर मारैत रहे तते पर सोचै छी जे दुनू आदमी चलती। हाँ, एकदम सही बात कहली तू। ओतै चल, ओतै बैस के अपन प्रेम के इतिहास लिखबै आ दुनिया वाला सब खोजैत रहि जेतै, भूगोल के खोजैत रहि जेतै। अले डाल आहा हा, बड़ा नीक लागै छौ तोरा हाथ के खाइ छौ, की बड़ा आनंद आबैया। हमहूँ ने खाना खेने छलियै, तोरे दुआरे हम खाना लऽ के एतऽ एली हँ। हमहूँ भूखले छलियै सुबेरे से। ताहि दुआरे तू हमरा खिया दे, हम तोरा तोरा खिया दै छौ। कते नीक लागै छै रहरी खेत में, देखी तऽ दुनू आदमी के। हे हे, कतऽ छ रे? हे हे, निठा खानदान, निकल बाहर। हे, कतऽ छ? निकल बाहर। हे लाल बाबू, प्रणाम। हे, प्रणाम प्रणाम करता है रे? प्रणाम करता है? हैं? घर पर खर नहीं आ कान पर बीड़ी हैं? घर पर खर नहीं, कान पर बीड़ी। कहलहुँ घंटीलाल बाबू, की बात भेल हन, एते तमसायल छियै अहाँ? ऐ, तमसायल नहीं छियो, मन तऽ करैया कि जते गोली छै तोरा सीना में उतारि दियौ, सीना में उतारि दियौ। ऐ, एते हिम्मत तोरा भऽ गेलौ रे? ऐ, एते हिम्मत भऽ गेलौ? अरे अरे, हम सब किछु समझ नहि पाबि रहल छियै कि आखिर बिना वजह के अहाँ कथी लए एते तमसायल छियै। अच्छा, बिना वजह के, बिना वजह के? आँय, ओहिना हम आबि गेलियौ हँ बिना वजह के? ए शायद तू बिसरि गेला हँ आँय आ कि शराफत के चोला हम पहिरने ले छी तऽ तू की बुझले की बुझली कि घंटी लाल कमजोर भऽ गेलै या कमजोर छै रे हम बंदूक राखि देने छियै एकर मतलब ई नहि कि हमरा बंदूक चलबऽ नहि आबै छै चलबऽ नहि आबै छै देखू हमरा अहाँके तऽ आइ तक कहियो कहियो लड़ाइ झगड़ा नहि भेल हन कते सुन्दर सम्बन्ध रहलै हन कि हमसब टिन्ही टोलके लोग अलग छी और अहाँ अलग छी तऽ फेर कोन बातके बेवजह कथी लए यहाँ बंदूक गोली निकालि लेलियै कथी लए निकालि लेलियै कथी लए निकालि लेलियै है तोरा नहि मन छौ आँय तू सबटा जानि कऽ आ नाटक कऽ रहल छै रे नाटक कऽ रहल छै है ई पूरा टिन्ही टोल जे छै ने हमरा जमीन पर बसल छै हमरा जमीन पर आँय आ तखन तोरा एते हिम्मत भऽ गेलौ आँय घर पर घर नहि छौ आ कान पर सरवा बीड़ी राखऽ के कोशिश अरे करै छै घंटीलाल बाबू बात तऽ कहू आखिर बात की छै बिना मतलबे के अहाँ जे छै से अपन जमींदारी जता रहलियै हन अखन तक हम जमींदारी निभाबै छियौ बुझलही हँ सुन अपना छोट भायके कहि दही हँ हमरा बेटीके जे उठा कऽ लऽ गेलौ यऽ उठा कऽ लऽ गेलौ यऽ ओकरा सही सलामत हमरा ओहिठाम वापस कऽ दै लए नहि तऽ ई पूरा टिल्ही टोलके खूनसँ लाल कऽ देबौ लाल बोले ई छोरा तऽ बीकानेर गेलै ने तऽ फेर एकर बेटी के केना लऽ कऽ गेलै अरे हम अहाँ से छुपा लेलहुँ ओहि दिन बीकानेर नहि उ गेलै तोरा तऽ काटि देबो हम तोरा बाते बात चाही नहि कि उ बीकानेर नहि गेलै हन इएह गाँव में छै हम डर से अहाँके नहि बतेलहुँ आखिर जे बात के डर छलै सएह बात भऽ गेलै ने आखिर ओ उएह गलती कऽ देलकै जे गलती ओकरा नहि करबाक चाही कहलहुँ घंटीलाल बाबू हमरा मालूम नहि छल कि हमर छोट भाई एते पैघ गलती केलक हन हम अहाँसँ माफी मांगै छी हम पता लगबै छी कि ओ कतऽ छै आ जो हमरा मिलतै तऽ हम अहाँके पासमे लऽ कऽ आबि जेबै आओर अहाँके बेटीके अहाँके हवाले कऽ देब हमरा सबके क्षमा करू सुन ले आखिरी मौका दऽ रहल छियौ बुझलही नहि तऽ हम केहन आदमी छी कोर्ट कचहरीमे जाकऽ पता कऽ लिहे कि घंटीलाल के छै एखनो 76 गो केस हमरा ऊपर चलि रहल छै हँ दू चारिटा आओर मर्डर केस चलतै कोनो बात नहि आखिरी मौका दऽ रहल छियौ अपना भाइके कही सरेंडर कऽ दै लए सरेंडर कऽ दै लए आ नहि करतौ हँ तऽ खून के होली एहिठाम खेलबो खून के होली खून के होली खेलबो बुझलही खून के होली खेलबो ई सबटा तोरा कारण भेलो सबटा तोरा कारण भेलो हन तोरा कहबाक चाही ने कि झड़ा बीकानेर नहि गेलै हम ओकरा बहुते समझेलियै बौआ यौ अहाँ एना किया करै छी ओ हमरो बात नहि मानलकै आब अहीं कहियौ हम ई कथी छौड़ा गेलै करी कहाँ गेलै कहाँ एकरा पता लगा कि आखिर गेलै कहाँ अगर बीकानेर नहि गेलै तऽ ई घंटीलाल के बेटी के लऽ कऽ आखिर गेलै तऽ ई गेलै कतऽ अगे दिल्ली बम्बई कतौ जेबौ साथ में तोहर छोड़बौ हमर रानिया गे तू ही छे हमर कनिया गे हमर रानिया गे तू ही छे हमर कनिया गे कहलियै चुना लाल हाँ कतऽ जा रहल छी हमरा लऽ कऽ तू चिंता नहीं कर तोरा हम एहन जगह लऽ जा रहल छियौ जतऽ प्यार के दुश्मन कोई नहीं एतै ओतऽ प्यार के दुश्मन कोई नहीं पहुँच पेतै तू जे भागि के जेबही तऽ रूम तऽ लही पड़तौ डेरा में तऽ रहै पड़तौ आँय तऽ पाइ करी हम कि नहि पाइ कौड़ी हाँ से तऽ पाइ कौड़ी एको गो नहीं लेकिन तू नहीं घबरो हम कोनो न कोनो व्यवस्था कऽ लेबै चल चल ए कुकुर गैंग हमारी मजबूरी है कि हम तुम लोगों के पास आए हैं वरना हम ऐसे जगह पर आते अरे हमारा उठना बैठना जो है ना बड़े बड़े वीआईपी के साथ है लेकिन मजबूरी है इसलिए कि हम तुम्हारे पास आए हैं ए बुढ़ा बुढ़ौरा जब अच्छा अच्छा आदमी गियर में फंसता है ना तो इसी मंगरुआ को याद करता है लोग तो तू किस खेत का मूली है रे देखिए कुकुर गैंग के सरदार जी हम आपके पास तो मजबूरी में आए हैं हमारी बेटी को एगो लौंडा लेकर के फरार हो गया है पूरे समाज में हमारी बदनामी हो रही है बस हमारी बेटी को आप खोज करके ला दीजिए आप जितना रुपया पैसा कहिएगा सब हम देंगे, लेकिन हमको बेटी वापस होना चाहिए, बेटी वापस होना चाहिए। ए बुढ़ा बुढ़ौरा, कैसी बाप है रे तू, कैसी बाप है? अरे तुम्हारे पास से तुम्हारी बेटी को लेके कोई भाग गया और तुम मुंह देखते देख गया। हाँ, अरे ईटा नहीं मिला, मैं ईटा लेके उसका सर फोड़ देता। ए तो हमरा राय मशवरा नहीं दे, लोग हमरा से राय मशवरा लै छै, बुझलही? ताहि लऽ कऽ जे कहै छौ से ध्यान से सुन। तीनही टोला के छौड़ा छै, चूना लाल ओकर नाम छै। जतऽ देखियही कनपट्टी में बंदूक सटा कऽ या तऽ मारि दियही या ओकरा पकड़ि कऽ हमरा लगन है, बुझली? आ जते रुपैआ लेबाक छौ से ले। हे ले रुपैआ, ले रुपैआ, ले ले सबटा रुपैआ ले। और घटि जेतौ तऽ और कहिया और देबौ, लेकिन ओकर जिंदा या मुर्दा हमरा हमरा लाश चाही, आ नहीं तऽ जिंदा बरामद चाही। ए कलुआ, पैसा में बहुत गर्मी होता है रे, बहुत गर्मी। ए घंटीलाल बाबू, जाओ अहाँ, आप सोचू अहाँ, अहाँ के काम भऽ गेल। ठीक छै, हमरा तोरा पर विश्वास अछि। भाग चुनमुनिया भाग। हमको नहीं तो हमको प्यास बहुत जोर लग गया है, अब नहीं हम चल पाएंगे। चुनमुनिया, ये मोहब्बत भी है ना, परीक्षा लेती है परीक्षा। तुम मत रुको, मत रुको, नहीं तो तुम्हारे बाप ने पकड़ लेगा और फिर हमको तुमसे जुदा कर देगा। इसीलिए भाग भाग भाग। तोरा हम पानि पिएबो, कतौ कल मिलते चापा कल, ओतऽ हम तोरा पानि पिएबो। चल चल जल्दी सर चल। ए, रुक जो वरना गोली मार देबो। ए कलुआ, पकड़ ई बुटवा बुटिया के। गोली चलाइए गोली। हाथ गोली नहीं चलावे के है। चुनलाल। हाँ चुनमुनिया। दू आदमी से देखै छी बंदूक लऽ के आबि रहल छै, बुझा छै हमर बाप गुंडा गिरा देलकै। सही बात कहली, गुंडा ही अपने के पाछा कर रहल। भाग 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 चुनमुनिया भाग। ए, रुक जो। प्यास लागल छौ, रुक रुक रुक, अखन हम पानि पीबै छी। तऽ ओ शिट शिट, बोतल में तऽ पानि नहि छै। भाग भाग, आबि रहल छौ। रुक। चुनलाल। चुनमुनिया। ए, ए, जमीन पे रेंगे वाला कीड़ा ओते बड़का घराना के लड़की के लके भागे छली हैं? कभी सोचने छी तू अपन बारे में कि हैसियत की छौ तोहर हैं? की सोच के भागले छली? नहीं मारिए हमरा चुनलाल के। ए, जब उससे पहले तुमको मार देंगे। ए, चुनमुनिया चुनमुनिया चुनमुनिया, तोरा छोड़ ना सकै। दिल दिया है जान भी देंगे, है सनम तेरे लिए। ए 5 धूर घरारी नहीं है, 2 धूर बाड़ी नहीं, आ ख्वाब देख रहल छै, ख्वाब देख रहल छै। अंडा में से निकलले या 4 दिन नहीं भेलो या, आ ख्वाब देखै छै राजा महाराजा वाला, राजा महाराजा वाला। पापा इसको मत कुछ कहिए, हम इससे प्यार करता है। खामोश। हे आय तू हमर नाक कान कटा देला, इज्जत प्रतिष्ठा सब माइक में मिला देला। गई कलिकबो नहीं सोचलही, ओहि सरवा के बाप दादा हमरा चौखट के साफ करैत करैत चाकरी करैत करैत मरि गेल, आ ई चलल हँ ख्वाब देखा के लेल, ख्वाब देखा के लेल। ई ख्वाब कहियो पूरा नहीं हेतौ, कहियो पूरा नहीं हुआ देबो। हे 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 ला बंदूक, आइ सरवा के ही हम मारि के हम खेला खत्म कर दै छी। ए घंटीलाल, ई करऽ के जरूरत भी नहीं करब, नहीं तऽ एकर परिणाम अहाँके बहुत पूरा भोगतऽ पड़त। हटाउ बंदूक, ई की कऽ रहल छियै अहाँ? एते समझदार इंसान भऽ कऽ और एहन बड़का गलती करऽ दऽ रहल छियै। चुनालाल, देखियौ हम कहै छलियै एकरा, कहै छलियै हम हैं कि प्यार मोहब्बत के चक्कर छोड़, कमा खटा। अरे जब 2 गो रुपैआ रहतो ना तोरा पास, ते एहन एहन कते पाई वाला तोरा ओतऽ एतौ जे हमरा बेटी से शादी कऽ लिअ, हमरा बेटी से शादी कऽ लिअ। लेकिन आइ प्यार मोहब्बत के चक्कर में पड़ि कऽ तू अपन जिंदगी बर्बाद कऽ लेले। ए भाई, ई दुनिया वाला तोरा प्यार मोहब्बत के नहीं समझो वाला छो। ई दौलत के घमंडी इंसान ई सिर्फ दौलत के नशा में चूर रहले हन। ई की जान गेले कि प्यार मोहब्बत की होय छै। हैसियत के सब दिन जमींदारी के एकरा सब दिन अहंकार रहले हन, लेकिन एकरा लेकिन ई बिसर गेलै या एकरे बेटी एकर घमंड के चूर कऽ देलकै। घंटी लाल बाबू चश्मा खोलि कऽ आँखि से देखियौ, आँखि से देखियौ कि आइ अहाँके बेटी हमर भाई के साथ में भागल हन। कतबो यहाँ एकरा चाहबै चारि देवारी के बीच में बंद कऽ दी, कतबो कतौ एकरा शादी कऽ दी, सब किछु अहाँ एकरा से हटा सकै छियै, लेकिन एकर दिल और एकरा दिमाग में हमर भाई बसल छै, एकर प्रेम बसल छै, एकर मोहब्बत बसल छै। आइ दुनू के मारि देबै, आइ दुनू के खत्म कऽ देबै। मारि दियौ, एकरा मारि दियौ, एकरा मारि दियौ, हमरा मारि दियौ, ओकरा मारि दियौ, सबके मारि दियौ। हमरा मारि दियौ, हमरा दियर दियादनी के मारि दियौ। घंटीलाल बाबू, अखनो अखनो कनी समझदारी से काम लियो, बारीकी से सोचू और ई बंदूक के हाथ से हटाओ। ई बंदूक सिर्फ इंसान के, ई बंदूक सिर्फ इंसान के जीवन लै छै, जीवन दै नहीं छै। हम अहाँ घर के गार्जियन भेलिए, गार्जियन के काम छै जियो और जीने दो। हम अहाँ जे बाल बच्चा गलती करे छै ओकरा गलती के माफ कऽ कऽ ओकरा नया जीवन के शुरुआत करऽ के एगो मौका देबै, और हम ही अहाँ ओकरा ऊपर में एहि तरह के बात करबै। ई पैसा के, ई पैसा पर में गुंडा बजा कऽ यहाँ एकरा मरबाबै ला चाहै छियै। घंटी बाबू, ई हथियार के छोड़ दियौ और प्यार के एगो रिश्ता जोड़ू। हमरा पता यऽ कि हम सब अहाँ के हैसियत के हिसाब से बहुत छोट छी, मुदा इज्जतदार छी। अहाँ के बेटी के कोई ओहि घर में तकलीफ नहीं हैत, कोई दुख नहीं हैत। एतेक प्यार, एतेक प्यार हमर भाई करैया कि अहाँ के बेटी के हमेशा हमेशा खुशी राखत, हमेशा सुख से रखत। अहाँ सामने हाथ जोड़ै छी, हाथ जोड़ै छी, ई रिश्ता मंजूर कऽ लियौ। ई हाथ में अहाँ के बंदूक दऽ देलहुँ हन। अगर ई रिश्ता के अहाँ नहीं मंजूर केलिए तऽ कोनो बात नहीं, हमरा पूरा परिवार के अहाँ चाही तऽ गोली मारि सकै छी, मारि सकै छी। दीपक बाबू, पाई के घमंड में हम आन्हर भऽ गेल छलहुँ। नहीं हम आगा सोचलहुँ नहीं पाछा सोचलहुँ, एते बड़का कदम हम उठा लेलहुँ। ताहि लऽ कऽ हमरा माफ कऽ दिअ। अगर हमर बेटी अहाँके भाई संगे खुश रहऽ चाहै छै तऽ हम तैयार छी, हम एहिमे बाधा बनऽ नहि चाहै छी। आब घंटीलाल बाबू, यह बात तो हमहूँ अहाँके शुरू से समझा रहल छलहुँ हन। अरे my बाप केकरा ले कमाइ छै? बाले बच्चा लेने। आ बाले बच्चा जब खुश नहीं रहते तो हम धन राखि के कोन फायदा? हमरा पता यह कि अहाँ पुराना लोग छी, पुराना ख्यालात के छी, आ कोई भी my बाप ई चीज के जल्दी मंजूर नहीं कऽ सकैया। लेकिन की करबै, समय युग बदलि गेलै। अगर हमहूँ अहाँ पिछले बात लऽ कऽ बैसल रहबै तऽ फेर अनर्थ भऽ जेतै। ताहि दुआरे समय के साथ साथ हमरो अहाँके बदलऽ पड़त। आइ काल्हि के लड़का लड़की अपने देख सुन कऽ बियाह शादी करै छै। आब ओ जमाना नहि रहि गेलै कि माय बाप अपना पसन्दसँ ककरो करतै। मानि लियौ अखन अहाँ हमरा भाईके मारि पीट कऽ भगा देबै, अहाँ अपना बेटीके दोसर जगह बियाहे कऽ देबै, और अहाँके बेटी अगर ओतऽ रहबे नहि करत, काल्हि जाकऽ भागि कऽ फेर हमरा भाई लग चलि आयत, तऽ फेर जाकऽ अहाँ की करबै? ताहि दुआरे हमरा नीक लागल अहाँके फैसला सब जे अहाँ दुनूके एक कऽ देलियै। देखियौ, देखियौ जे छै, जे चीज अपना सब सोचै छलियै आइ उएह भेलै। आइ आइ आखिरकार एहि मोहब्बत के जीत भेलै और अपन सबके हार भेलै। आइ ई मोहब्बत के जीत भेलै। भगवान करो तोहर दोनों के जोड़ी सलामत रहो, तोहर दोनों के जोड़ी सलामत रहो।